कैला भागल जाइ छी अहाँ? बाप रे बाप, ई टाटी वाला कहै छै घुर के वापस जाला नहीं जाए हमरा। केना वापस चलि जाय अहाँके छोड़ि के? नहीं, हमरा छोड़ के एतबे टेंशन छलै तऽ जे काम करलो से किया ने करे देलियै हमरा पूरा अहाँ जे आब पीछे देखियौ, करै छियै। एते जे हलदबली होबै, एते जब उतेबै तऽ होतै कि आदमी कोई काम शांति से होइए, शांति दिमाग से सोचे, सब कुछ पूरा हो जेतै। अहाँ बुते किछु नहि पूरा होय वाला, देख लेलहुँ। सब कुछ झूठा के होतै। हमरा दिल्ली से लेकिन बियाह अहाँ कऽ तऽ के टाइम लायल दियौ, अछि। टाइम देबै तब ना। टाइम दै छी, बड़का कहै छलै हमरा दिल्लीए मे रहै छी तऽ लऽ कऽ चलि एलहुँ एतऽ। नहीं जाओ अहाँ, झूठे के भागल जाइ छी। कल कोई जे लोक तऽ देखत नहि गाँव घरके हटू। तऽ की कह कहै नहि छै, देखते तऽ देखते कथी कहते हमरा, हमर सब कोनो रोजगार के पूरा कऽ दे। देखा के ना, हमरे घर वाली भागल जाइ है कन। दिल्ली से नहीं समझ समार छी कनिया के रे। की करिए हो? ए देख त कनिया भाग तो तोरा घर से मार मार। हटू, हमरा ए, जाय। कतऽ भागल जाइ? बाप रे बाप, सब के दरभंगा वाली, दरभंगा वाली, दरभंगा वाली के नहीं है कन। कतऽ जाइ छी ई बैग सब लऽ के? हम जाइ छी, भागै छी। समझाइयो ना बौआ, भागल जाइ है कन। है तऽ घर वाला के सोच भागल जवानी में मरि जेबै अपना। तऽ बड़ा टेंशन है, तऽ चलू हमरा संगे संगे बात। सब आके दूर से आके घर वाला के नाक कटि जायत भागबै तऽ। काटे दिया, काटे तऽ हम की करिए? घर वाला है तऽ सुपने खाने है, ना कटे। देखी बार बार ओ दिखे लग रहा। रे बैग छीन रे, बैग छीन रे, कनिया से बैग छीन। रुकू ना, रुकू। सुन ना, कछ नहीं जाओ अहाँ, झूठे के भागल जाइ छी। छोड़ू ना, छोड़ू ना। चला, छोड़ दिया। ये बैग में टाटी वाला हाथ छोड़ ना बैग के हमर। ये नहीं जाओ ना। है तऽ जाओ ना तऽ तक बैस कऽ कथी हम करबै? बस के कथी करब? नहीं धुइयो। तऽ बड़ा नहीं जाओ अहाँ, नहीं ई बात समझबे नहीं कर की कहिया, घर से पीछे पीछे हमें हमर बात ये समझे है पर केना समाज करै छियै? कथी हमर तऽ किस्मत जरल छै, छोड़ू ना, की दिक्कत भेलै से कहू। नहीं जाओ ना, हम कछि नहीं जाला तऽ अहाँ केना जाब जाब जाब। ए, की भेलै, की भेलै, की भेलै, की भेलै? अहाँ काहे भागल जाइ छियै दरभंगा वाली? भौजी, अहाँ समझाइयो तऽ। टाटी वाला बैग यहाँ छोड़े है बबुआ। देखियौ, गांव नगर के लोग हंसते जे दरभंगा वाली अपन बर के छोड़ के भागल जाइ छै। ना जाउ, की भेल? अच्छा ठीक है भौजी, अहाँ एगो बात बतैयौ। हाँ। कि अहाँके भैया कोनो शौक मनोरथ पूरा करे है कि नहीं करे है? उ तऽ पूरा करै छथिन। करे है ना? हाँ। ई टाटी वाला हमर पूरा नहीं करे कोनो शौक मनोरथ। रे टुकड़ी सुन नहीं दै छी रे। भौजी, कहियो। है लिपस्टिक आन के दे तू एकरा हो। रे रहे जो तू सुन, लिपस्टिक लगा के दे, कथी लगे ने है? आए समझाइयो हाँ। कि कोई काम स्थिर से हो या शांति दिमाग से न हो। आब एक बार जब उछला चाल हो जाबे तऽ ओहिमे पूरा होतै। उ बात तऽ नहीं ठीके होतै। कहलियै। है जे झूठो से रोड पर भीड़ लगबै छै। की कहियो हो, हम तऽ एक राती हो गेलै, सुनबे न करे है। सब कनिया भागे लगतै रे, सब कनिया तऽ भागे भीड़ लगतै। लगतै, हम की करियै? से ताकू ना, एगो के जे देखतै तऽ सब भागे लगतै, कहतै जे हमरा न दैये। अरे प्रॉब्लम की है, समस्या की है जे भागल जाइ छै? छोड़ू ना, की समस्या? सुनू ना, जो प्रॉब्लम तोरी के छोड़ू ना, जाइ दिअ प्रॉब्लम ना। बतबू ना अहाँ। मतलब एते आदमी सब अहाँ छै, ककरो बात नहीं कह सकलियै। हमरा तऽ कम से कम कनिया बात। अरे दिल में जगह देने है ना अहाँके पति। देने तऽ है। कमी की है? की चाहिए अहाँके? सोलो श्रृंगार में की कमी है, बताओ। छोड़ू ना, हम की कहू? भागि जायब तऽ जीवन खराब भऽ जायत। लेकिन बाजै छी अहाँ सब, जाउ ना, हमर घर के मतलब हम फरिया देबै, जाउ, गेलहुँ कि नहि गेलहुँ? बड़ा एहन पर पंचायती केना करू। शादी गोली जाके दिल्ली में देखी तऽ रोड छी भैया। ए भाग जेबै तऽ बुझै छी। ये सुन ना। अहाँके मुड़ी नीक भऽ जायत, सुनली ना जाब हे। हमरो सबके हमरे बात इज्जत मान राखी, गोर की सकैए, इज्जत रखू कनिया। कहाँ जाइ कहै छी? छी कि अहाँ नहीं जाओ। तऽ देथिन बौआ, सब कुछ देथिन अहाँके, अब ना जाब हे हम। फालतू लोक सब मुँह देखै छै। तऽ लोक सबके अहाँ ने मुँह देखबै छियै। छोड़ू ना, हम चलि जाउ तऽ नहि जाउ। नहीं जाओ ना, केना छोड़? कहियो के इज्जत रखो ने। ए ए ए ए ए ए ए आ चल जाओ घर। ये मक्की के भाग। समस्या की है, बोलू ना। छोड़ू ना, की समस्या नहीं, वो हमर टेंशन है ना, अहाँ सब क्या अहाँ करू? अपने से ना भागे। जाल में बंद करिए, मच्छरदानी में पिंजरा में बंद कर दिया। कोनो बकरी के बच्चा है? आदमी के बच्चा है देखियौ, ना। आदमी के बच्चा तऽ छै, अब कनिया के मुँहे से ना समझेबै। कोनो खरगोश के बच्चा तऽ नहीं है, बकरी के बच्चा तऽ नहीं है कि बंद कऽ देबै हम। ए ए मैया भागल ए भौजी ने। ठीक है, पूछू अहाँ सबके जे कमी पूछैके है। कथी भेल अहाँके? ए अहाँ जे भागे छियै तऽ अहाँके कोइ कारण होत ना भागे के? कारण तऽ की कहू बौआ, एते बड़का कारण है, सुनबै तऽ अहाँ आश्चर्य भऽ जेबै। तऽ बोल ना हमरा के, बोली हम सब कारण सपोर्ट करबै कि की भाई सामान। अहाँ ककर बतायत? अहाँ मरद मानुस हती, हमरा बतैतै। तऽ पुछियौ अहाँ। बुझियौ अहाँ। कनिया, हाँ। हमरा बताउ ना, हम तऽ अहाँके मतलब गोतनी दाखिल लागम, की कमी है, की उनका में कमी है, की अहाँ में कमी है, से हमरा बतेबै ना। देखथुन भौजी, हम अहाँके कहि देती रहे, लेकिन ना जे हमरा में कमी छै, जेकरा में कमी है से कहियो पूरा जिंदगी में नहीं कह सके, बुझलियै? झूठे के दिल्ली से बियाह कऽ के हमरा एतऽ लऽ के चलि आयल, टाटी वाला हमर सब पूरा नहीं करैया। आइयो की पूरा न कैलियै? लिपस्टिक आन के नहीं देला हो, टिकली नहीं आन के देला हो, कान नहीं आन के देला हो। कहाँ है, पूछियो ना कथी पैसा मांगै छी तऽ न ला के दैली अहाँ। अहाँ सब बात कहै छियै। कोन बात? कहियो सब तऽ देबे भऽ करै गेल अहाँके, ये? कमी बहुत बड़का छियै ने कहब तऽ फिर कहू कोन हम अहाँके पूरा करब देखियो नहीं, तू केना पूरा कर तू बहुत सुर लगबा तऽ तू करबही नहीं नहीं हम एकरे से करबे तू आएला, तू सही आएला, से झगड़ा करबे के उलझावे ला कि सुनू ना हम ना आइ तक कहियो गोइठा नहि ठोकने छलियै हमरा गोइठा ठोके के मन छलै हमरा गोबर नहि छुए दैया गोइठा नहि छुए दैया अच्छा, इहो कारण होइ छै बताउ तऽ औरो कोन कारण होइ छै और बहुते कारण है भौजी आहू ने बताउ। पता है हमरा दूरा पर न बड़का टक नाय दे है बुझलियै ओमे गाय सब के देखै छै मुड़ी गोतार गोतार के पानि पिए त हमरो एक दिन मन भेल जे मुड़ी गोतार गोतार के पानि पिए के तऽ चाटी वाला नहि पिए देलक हमरा ई ऐसने है ऐसने घर वाली के मोला आदमी में सुनही नानी आरो। में काल्हि पानी ए, पी आरो कहियो छै ने। बहुते छै और कोन? सुनियो ना की हमरा घर में ना भैंस ला एते दर्रा दरर के हाँ। आ खिचड़ी बनावे आ उ खिचड़ी जे गमकत रहे एते सुंदर लागे भौजी हाँ। एते हमरा खाए के मन करत लेकिन ई सरदवा खाए ना दे खिचड़ी भाई तऽ खिचड़ी के जा के कोई खिचड़ी खाए कन की ओकर खाए वाला यहाँ खेबल हमरा से नहीं पता ओने हमरा घास गोइठा पात सब ठोके के मिला मन गेल करैया यहाँ खेबल घास पात सब हमरा तो गोइठा ठोके के मन करैया ना देबे पानि पिए के मन करैया गाय के इएह- खिचड़ी खाए के इएह मन ला भागल जाइ छलियै हाँ, इएह देख ला। लियौ देखलियै भौजी देख लियौ इहो तऽ कोई कारण तोहर भेलै तऽ भागे के। संस्कारी कने निकललो रे तऽ गोइठा ठोकेला खुद को तू जाय किया ने दै छी बढ़िया उहे हम तऽ कहै है। छियै कि दिल्ली वाली है कन जींस वाली केना गोइठा ठोकतै नहि ठोकने छै, आ तोरा नाइट सब में नीक कहीं लगै। पानी पिलकै हन एकर नीक माय लागै कुछो छै ने दिल्ली में ठोकै रहलै मे। ना कुछो करे दै छोतै तऽ एकरा शौक अपना है गोइठा मिथिलांचल- ठोके के तऽ ठोके दियौ अपना मिथिलांचल के परंपरा छै भौजी हाँ परंपरा है लेकिन हम सोचै छियै कि ओ अइले हन दिल्ली से चल के अब जब गोइठा ठोकतै तऽ ओकर हाथ नहि काला हो जेतै एकरा तोरो ओकर बात सही मेकअप है। नहि काला हो जेतै देखा, तोरो बात सही है सही है। भौजियो के बात सही है मुँह से इन सब कुछ मिला जुला के नहीं करबा देखियो, हम किछो नहि जानते देखियो, सिखा दियौ जे हमरा गोइठा ठोके देतै नादी में पानि पिए देतै गाय के खिचड़ी खाइ देतै तहाँ रुक जेबै ना हाँ तब रुक जेबै हम अहाँ नहि गाय के खिचड़ी की भैंसी के खिचड़ी बड़ खिचड़ी सब खा जाब रे देहन खाला रे हँ तऽ आओर की हम सब खिचड़ी एकरा खिएबै ठीक है हम अभिये वापस चलि जेबै जाओ, हम जाओ, जाओ जाओ, जाओ जाओ यहाँ सब जाओ हम जाइ छी अपन चलू घर। चलू लो जो लो जो जो लो जो लो जो अपना सबके चलू छोड़ू ना। खत्म हम लोग कर चलै छी खत्म कर चलू चलू एम्हर देखो तो अपना केहन जिया से केहन बात करे बाप रे।